Guys welcome to my new video. भोर के 5:30 बज रहा है। सुतल चले आ कहै छी पढ़ जाओ तो पढ़ जाय। देखियो कते नीक बंदा तैयारी भ गेल। हां गाइस हम कहियो नहीं पढ़ाई छोड़ी छलिए। आई बाय चांस छोड़ा के मन भ गेलिया तैयो हमर दोस्त उठाई कहि जाओ पढ़ जाओ पढ़ ताई चल जाय छी। हां आइ दिन से कहियो नहीं छोड़बे, नहीं छोड़बे। कहियो पापा के पैसा नहीं बर्बाद करबे, नहीं करबे। हां ठीक है दोस्त, देखियो बर्बाद करते त हम ओकर रिकॉर्ड रखने छी। ठीक है दोस्त, हम अपना लागी नहीं, हम अपना दोस्त के लागी कहै छियै सब दिना पढ़ जाय पड़ते। कि पढ़े त पढ़ू, जेना त हम कलाकार छी त हम कलाकारी करै छी। ई नहि कलाकार भऽ के छोड़ि नहि देने छी, कलाकारी के करिते छियै ताकि हम कलाकार बनले रहि जेबै। आ ई पढ़ते तऽ पढ़ते रहते तब ने कुछ बनियो जेतै, वकील बनतै तऽ बाप के बेवकूफ बनेतै। सो गाइस जेनाकि हमर सब दिन जिम होइ है, आइयो जिम भऽ गेलै बढ़िआँ सँ। आइ चेस्ट छलै, चेस्ट के जिम छलै, आइ चेस्ट के केलियै। काल्हि अहाँके वीडियो रखने रहली था, नहीं देखलिए हम। देखियो हमरा चैनल पे अहाँके वीडियो हम रखने छी, आइ भी अहाँके वीडियो रखायत। तो हम सब साथे जिम करै छी तऽ हमरा आरके मॉर्निंग में सब दिन भेंट घाट होबे करे हैं। तो गाइस आप कनी जल्दी जल्दी डाइट खा के शूटिंग सेट पर पूगा पड़ते। कल गाइस शूटिंग है अहाँके 8 बजे में। देखियो दोस्त, हम एगो चीज कहै छी, दुनिया ना दुनिया बोले है, लेकिन अहाँ करऽ वाला छी ना तऽ अहाँ करू, जे भी काम करू लेकिन करू। हम वीडियो बनबैत रहै छी ना तऽ बहुते कोइ कथी कर, कथी करे ही पागल आदमी जी का। बट है हमर जान है, अकर हम छी, एकरा पर पूरे समर्पित है। जतऽ हमरा निर्लज कऽ दू, पतित कऽ दू, जे कऽ दू, हम सब झेल लेबै के लागे। कैला हम केकरो अपमानित नहीं करै छियै, हमरा जे अपमानित करतै ओकरा भगवान हिसाब करते है कि ना। जय श्री राम, जय हनुमान। गाइस हमर दूध गरम कर रहल छी। बड़ मेहनत करै छी, बड़ मेहनत। अहूँ सब मेहनत करै छी, सब कोई मेहनत करू। सो गाइस निकल दिए हैं आप शूटिंग में। आप गाइस जाइ छी शूटिंग में, और शूटिंग केला के बाद आइ कतौ घूमऽ के प्लान बना रहल छी। अगर प्लान सक्सेस रहतै तऽ अहाँ सबके वीडियो में देखा देब। और गाइस अहाँ आरके एकटा चीज देखा दू, देखो एहिमे रामदेव बाबा के योग होइ छै। छोटू कते सो गाइस देखलिए अहाँ सब एकर कम्फू। हमर छोटू बंदा सब चलि अबै कम्फू करे तऽ हमरा से सीधा फाइटिंग करैत रहे। तो आप चलै छी let's go lovely के डेरा। माछ भात बनल है, देबै आइ माछ भात खा कऽ दबा कऽ। आब सठा देलकै कि पूरा रखने है हमरा ला, नहीं होती सठेने, रखने होते। चलू देखा दै छी अहाँ सबके। तो गाइस फाइनली तऽ चलि गेलै। हमरा मोबाइल के स्क्रीन के लग फूटल कि केना डैमेज, नहीं स्क्रीन नहीं फूटल छै। एहि साइड में ग्लास फूटल छै, चेन्हा मारि देने छै, ओहि तरह हल्का साइड में ब्लर मारै छै। गाइस जे नया छै चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ, और हमर डेली ब्लॉग अबिते रहै छै, तऽ अहाँ सब चैनल के सब्सक्राइब कऽ कऽ बेल आइकन हिट कऽ लिअ। सूर्यदेव आपका प्रणाम। तो गाइस लवली कतऽ है देखाबै छी अहाँ। बच्चा खेल लेकिन तो बच्चा नहीं, मोबाइल खेले बच्चा है। अरे बच्चा किधर है रे? स्माइल दे दे, ये शर्मा गया लड़का, शर्मा गया लड़का। देखा देखा हमारा कथी सब रखने छी तोरा? हां हम कथी रखने छी एकरा ला? कथी रखने छी रा? कथी रखने छी एकरा ला? आय कथी रखने छी हमरा? ये लाज जो होई। गाइस हेलो, पूजी खुलू, चैनल को सब्सक्राइब करो। तो माछ भात हमारा रेडी हो गया है। खा ले, हम खा लीजिए, आप खा लीजिए जल्दी जल्दी। कहाँ जाना है? टाइम हो गया, शूटिंग पे जाना है। बाप रे, जल्दी जल्दी खाना पड़ेगा। गाइस हम कोनो काम नहीं के लिए, हम खाने खेलिए तो देखिए हम हालत है, पसीना केकरो इतना पसीना आबिए खाना खाए टाइम में। अब तो गए हमरा पसीना आते तो कोई बोलते गए कोई नहीं। गुड। हैरान भइल खाते खाते गए करू लगे। बहुते रात भ गेलै, और रात में देखियो हम अपन नन्ना सा क्यूट सा बेटा ला चलि एलियै हम खेले गेल। आई बौआ के बाप के लास्ट लास्ट में देखा दै छी। बौआ के बाप भेली डोजर चलबा वाला, डोजर मुँह वाला। सीताराम सीताराम करू, सीताराम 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 जय सीताराम करो करो, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम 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 जय सीता कर, जय जय कर, जय जय हो, हर हर महादेव, हर हर महादेव, जय हो जय हो। एकरा से बड़का हेतै एकर नाम मोनू रखने छी, एकर नाम सोचऽ के बाकी अखनी सोशल मीडिया में एकर नाम रहते एकदम तूफानी लाल, बढ़िया बेस्ट नाम। तूफानी लाल नहीं कह लगबै जमे कोई, कनि एकर बेस्ट नाम सोचबै। तो गाइज अहाँ सब मस्त रहू, तंदुरुस्त रहू और अपना अगल बगल साफ सुथरा राखू। Bye bye, love you all, take care. Har Har Mahadev.